नमस्कार प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? देखियौ एकटा चीज अहाँ सबके देखाबै छी। देखियौ ई छियै लालटेन, जे लगभग लगभग ई 80 साल पुराना छै, लगभग लगभग बुझलियै कि 1900 के ई ईस्वीके छियै। तऽ जेकि बड़ा सुरक्षित हमरा अङ्गनामे हमर चाची ओरिया कऽ रखने छथि ई 3 जोड़ी, जे एखुनका टाइममे शायद किनको घरमे नहि अहाँके देखै लए भेट सकैए, आओर लगभग लगभग केओ हेता जे ओरिया कऽ रखने हेता, लेकिन हमर चाची एकरा ओरिया कऽ एखन तक रखने छथि। ई लैम्प छियै, लालटेन नहि, सॉरी, लैम्प छियै। लालटेन अलग प्रकारके होइ छै, ई लैम्प छियै। तऽ देखियौ अहाँ सब बड़ा, लेकिन ई देख कऽ खुशी होइ छै जे पुरनका जमानामे बाबा दादा सब जाइ छलखिन इएह लए कऽ कतहु बाहर भीतर राति बिराति घुमै लए, इएहमे पढ़ाइ लिखाइ सब चीज होइ छलै। लेकिन एखुनका जमाना तऽ एडवांस भऽ गेलै हँ, एकदमसँ सब लाइट बिजलीपर एकदम जीबै छै। यदि लाइट कटि गेल तऽ एकदमसँ सब अन्हार अन्हार भऽ जाइ छै। आब तऽ डिबियो नहि लोक जराबै छै, लालटेनके तऽ के पूछै, भेटबो नहि करै छै आब एखुनका टाइममे। लेकिन हमर चाची ओरियाके 3 जोड़ी एखन तक छै हमरा घरमे राखल एखन, जे शायदे कतहु भए सकैए। तऽ देखियौ हमर चाचीके, इएह छथिन हमर चाची, जे ओरियाके एकदमसँ एकदम बच्चाके तरह एकरा सजोइके रखने छथिन। लगभग लगभग ई 100 सालके आसपासमे राखि लिअ, हम तऽ 80 साल कहलहुँ, लेकिन 100 साल हमरा लगैए एकर होइवला हेतै। ई ओतेक दिनका पुराना छै। हमर परबाबे रखै छलखिन ई लालटेन सब, वएह वला लालटेन छियै। तऽ हमरा देख कऽ कनि खुशी होइए, परबाबा ई हाथमे रखै छलाह, आइ हमसब लए कऽ कनि मतलब मस्ती कए लेलहुँ हँ। आब तऽ एखुनका टाइममे यूज नहि होइ छै, लेकिन हमसब मस्ती कए लेलहुँ। तऽ केहन लागल अहाँके ई लालटेन? आओर ई देखू अहाँ सब, कनि शेयर कए दियौ, आओर ताकि नवका आदमी सब सेहो देखथिन, जिनका जिनका लालटेनके अनुभव अनुभव नहि हेतै, लैम्पके अनुभव नहि हेतै, ओहो सब देखथिन। आओर वीडियोके शेयर कऽ दियौ। धन्यवाद, जय हो।